निकल बाहर निकल। हैं, केकर कहाँ पेट में धिया पुता लऽ कऽ तू चलि एला, हमरा कपार में तू साइड देला? हैं, केकर धिया पुता पेट में हो? बाज बाज, केकर बच्चा पेट में हो? पागल भऽ गेल हन आ? हमर माथा पागल भऽ गेलै? हरदम हँ मारैत गारि हैं? दैत रहै छी हमरा जखन तखन, आ? जाहि दिन में बियाह करिए तऽ धोए छलै फूटल, तऽ कहलको तोर माय सब की जे खेने पीने छै, पेट के चर्बी मोट भऽ गेलै, तें दुआरे पेट निकलल छै। आब धीरे धीरे पेट नमहर भेल जाइ छौ। केकर बच्चा छौ? बच्चा के करत? बियाह अहाँ से करी ताहि वाला ने रहत। ओ 2 महीना बियाह के भेला, 6 महीना के पेट में बच्चा छै, कतऽ से चले 4 महीना पहिले से बच्चा? केकर बच्चा पेट में छौ? सही सही बाज। केकरो वाला नहीं वाला छै। देखबी देखबी, झूठ बाजबी तू? झूठ बाजबी? झूठ बाजबी तू? बाजबी कि नहीं बाजबी? बाजबी कि नहीं बाजबी? कि देखबी तू तांडव, घर में फांसी लगा के हम मारि देबो, दोसर मर्दबा नहीं लागी। तू जे चाहे छी केकर कहाँ जलमल हमरा कपार में साइड दिया, गर्दन में बांधि दी, से हम बांधे नहीं देबो। एता हमरा बाप के नीक नहीं होतो जे केहन कहाँ से हमरा बियाह शादी करा देलकै। देखे लागल छलै, कथी देखे लागल छलै से नहि जानि। अरे गई, बजबी ही? की कहै छौ तोरा? नहीं समझै छी की कहै छौ तोरा? नहीं समझै छी? नहीं समझै छी कथी कहै छौ? नहीं समझै छी? बात बाज के कर बच्चा फिर बात बात बाजबी के नहीं बाजबी? के देखबी तू, बोल। एगो छौड़ा से प्रेम करे छलिए। बाप रे बाप, सुआइत न कलिए के 2 महीना बियाह के भेलै, 4 महीना के कतऽ से बच्चा भऽ गेलै? रे बाप रे बाप रे बाप, हम की करू नहीं करू से नहीं जानी। तऽ ओकरा से प्रेम करै छै तऽ ओकरा से किया नहीं बियाह केलही? किया नहीं केलही? हमे तऽ कहलियै ओकरे से करबै, लेकिन दोसर जाइत छलै ताहि लए नहि कऽ देलकै मनमे आब। ओ तऽ तें दुआरे ढोल हमरा गर्दन में बान्हे ला तू चलि एलही? आँय, केकर कहाँ जन्म तो हमरा माथा पर देला चलि एलही, आ तोर बाप माय तो हमरा से फंसा देलकौ। आ तऽ और नहीं रह देबो, रुक तू, आज तोरा हम और नहीं रह देबो। गए गए ना कटौनी घिनौनी, ले बोरिया बिस्तर पकड़ पकड़, मोटा छोटा, चल निकल, पकड़, निकल। निकल तू घर से बाहर। नहीं जा तो यहाँ तक अनकर धिया पुता, अनकर जन्मल के धिया पुता के हम बापू बनबो? की भेलै? हाँ, बापू बनबो। की भेलो रे? तऽ पापा के कहत कि हाँ हाँ हाँ, हमरा कहते केकर कहाँ जन्मल हमरा पप्पा कहते। कथी के जन्मल? कथी के जन्मल? कथी के जन्मल? बियाह के क्या महीना भेलै? क्या महीना भेलै बियाह के? ई 15 तारीख हेतै तऽ 2 महीना। 2 महीना आ 6 महीना के बच्चा, बच्चा छै पेट में एकरा। बच्चा छै? हाँ, देखे ला जगल हा, तकर माय बाप की कहलकै कि लड़की के पेट जे छै ऊंच छै, चर्बी मोट छै, एकरा चमड़ा मोट छै पेट के। हाँ। कहलकै हम ने? देखलियै पेट उगल छल, पुछलियै कि एना किया छै पेट? कहलकै खेने पीने छै, भात खाइ छै दिन राति, तें पेट लगल छै। आब देखा, धीरे धीरे पेट नमहर भेल जाइ छै। बाप रे बाप रे, आब की करबौ रे छौड़ा? करबा की? रे, जर सौंसे मोर खा के गाम मर घिना जा जेतौ रे भाभी। घिना गेलै कि आब कथी घिनेतै? हाँ? बाप रे भाई रे, ई तऽ गर्दन काटि लेलकौ, गर्दन काटि लेलकौ। हैं? आ ओहो में की कहै छै जे एगो छोड़ा से फसल छी। आब सचाइ मारलिए पिटलिए तऽ कहै छै। आ बता, रखा तू, हम एकरा नहि रखबै। ई केकर कहाँ हम जन्मल केना छै? हमर बहु छै। हाँ? बहु तोहर। तऽ केना तू ही ने गेल छला माछ भात खाइ ला, भैढी खाइ ला? हैं? रे, हमरा माछ पसन्द अछि तऽ हम तऽ 3-4 ठाम गेलियै तऽ सब ठाम भले लड़की नहि पसन्द भेलै, लेकिन कहलियै माछ बना कऽ हाँ। राखब। कैला ने पेट में कछबी होई है कारण है माछ भात खाइ चाह, आ केहन कहाँ से हमरा बियाह करा देला हन? हैं, लोग खाइ ला नहीं जाए है, लोग देखे ला जाए सौदा की केहन है लड़की, नहीं है, केहन लड़का है, नहीं ले घर देखी करे जाए है। एकटा काज कर बौआ, आ देखी, कहै छै कि समझदारके लेल इशारा काफी। की करबिही, मेहनत नहि करऽ पड़लो, बुझलिही? भऽ जेतौ बच्चा, राखि लिअ, अपने नाम दऽ दियौ। ओ हाँ। तब तू ही रख ला, तू ही रख ला, तू ही रख ला बुढ़ा, तू ही रख ला, रख ला तू ही। बाप रे बाप, केकर कहाँ जलमल के हम बाप बनि जेबै? हमरा कहते पापा, ई हम हरगिज नहीं हो देबै। ए, लोक सुनतो तऽ? लोक सुनते तऽ सुनते, हम कुछो नहीं जानै छियै। हम ई मौगी के नहीं रखबै। जकर बच्चा छै तू जो ओकरा घर, ओकरा घर जो तू। नहि, देखियौ, आब सब लोग जानि गेलै ने अहाँ से बियाह भेलै। हाँ तऽ की? एहिसँ बढ़िआँ नहि हेतै तऽ हमरा सफैया करा दिअ। से सब हम कुछो नहीं जानी। हम ई पाप के मोटरी नहीं लै छी अपना माथा पर, पाप के कलंक नहीं लै छी। बस भऽ गेलै, तू निकल हमरा घर से। आइ बुढ़बा, एकरा बाप माय के फर करा कहलो जला कि तोहर बेटी कुकर्मी छल, कुल हसैनी, आ तब तू हमरा बेटा के गर्द में ढोल बांधि देला, बात के छुपा के बियाह केला? अच्छा, आँय? ठीक। आ कि हमरा बुझाई बात तोरा पहिले जानकारी छला, तू जान बुझ के तू हमरा फसेला। फेर देखी रे, हमरा बुझल रहितै तऽ ई फसली हम अपना गरामे तोरा गरामे लगैतियौ। हाँ तऽ चुपचाप एकरा बाप के फोन हम करा। ताहि निकल भाई, दुआरे चल। कहै छियौ हमरा आबे से पहिले घर से निकल जा, नहीं तऽ मार देब, सुतना हम तोड़ देब। हमरा आबे से पहिले घर से निकल जा, जा। घर में, घर में। निकल जा हमरा घर में आबे जा। से पहिले घर से। गो कनियाके भेलै 2 महीना बियाह केला, आ ते कनियाके एतेटा पेट छै गो। आ कनिया, की कहब, हमरा तऽ लाजसँ बदल नहि जाइए। एना आब नीचा, कहै छियै ने, लोग देखतौ। कहथिन ना की की भेलै है? ओ नहि छै घंटीके पुतोह? 2 महीना भेलै बियाह केला। आ ताहि कनिआँके हेते टा पेट छै बुझलह लगै छै जेना 5-6 महीनाके बच्चा छै पेटमे। बुझियौ, ई 2 महीना बियाह के भेला, 5-6 महीना के पेट में बच्चा। हँ। तऽ ई केकर ककर घंटी बच्चा बुढ़बा छै? बड़ा लोकके दूसै छलै, लगा बेटी पुतोहके बहुत धमकाबै छलै हँ पर पंचैतीमे। अपना देखौ केहन भेलै हँ। तऽ आब केकर वाला पेट में बच्चा एलै लऽ कऽ? कुमारेमे, कुमारेमे भेल हेतै इएह ने कोनो कहै छौड़ा छियै। सबके। आब तऽ बेटा वाला नहि है। हँ। लोकके बेटी के पुतोह के हर घरे घरे जाके उलहन दै छलै, उपराग दै छलै। वाह, आ दान पंचैतीमे जुर्माना करै छलै। कोइ तोरा जकाँ बेटा पुतोह हेतै तऽ हम फाड़ि देबै, चीर देबै, से कहे। आब अपन टेटर नहि निहारै छी। हँ। आब देखो कनी घंटी बुढ़बा जे सिर एना कऽ के एना कऽ चलै छलै, से आब एना कऽ के चलतै। हँ, एहिना चलै छलै। हँ। एहिना। कहबै आब का हेते छै? लेबऽ पड़तै एतिये। कहबै का छलै, ताहि दुआरे आब शरम नहि होइ छै, आब विचार ओ सब गमै छै, नहि बुझै छै सब लोग, भरि गाम बुझि गेल छै। तें ने कहले आब शरम विचार एहि नहि गाम होइ से छै। दोसरो गाम के लोग बुझि जेतै। बाजार आब। खसुआ टटीबा के दोसरा घर के कते खिदास पर, केकरा हँ। घर में नोन पड़लै, केकरा घर में ठीक तेल भेलै। पड़लै, आ केकरा आब घर में नीक बेटी भेलै। उड़लै, केकरा घर में पुतहु उड़लै, सबके वही भाँज में रहै छलै ओ। हँ। चौक चौक में पता लगेना फुर छलै ओकरा घर में की भेलै, ओकरा घर में की भेलै। आब अपना घर में देखौ की भेलै। तऽ ओ भगवान देखबैत रहै छै, आइ ने काल्हि जरूर देखबै छै, से नहि बुझलियै? हँ, ई भगवान छै कनिए दोसरा टा। के दुसला के तें दुआरे अपना ठेसे 30 दिन लोक के दुसली तऽ एक दिना ई अपना घर में देखै छी ने एलौ इएह टा के हाड़ी सन पेट लए कऽ। आब कनि बोल के देखो ने, आब कनि बोल के देखो। गामे छै। मंगला मंगला के बाप। हँ, गामे छै, लोग नहि बुझै नहि बुझै छै। भरि गाम गन के गेल। आब देखियौ काकी, आब तऽ सबके घरे बेटी पुतोहु छै, आब तऽ ओहो सब एनाहिते कऽ लेतै, ओना गेलियै सीख ओहिठाम जेतै। चौक लड़ियै, एकरे बात बजै घंटिए बुढ़बा पुतोहु के। बुझिए मंगले बहू के। बेगर सुनले कोइ बुझलक है? अरे जाबऽ भेलै ने तऽ वही ने कनिया कोइ कोइ अंगना घर जाइ छै, पेट देखै छै, बहराइ छै ने। हँ। बुझलहुँ, 2 महीना भेलै बियाह केला, ओकरा पुतोहु तऽ आब बियाह वाला छै, बच्चा जनमतै। आँ? ई केना केना करै छै, दिन जमाना देखियौ केहन भऽ गेलै। ओकर माय झाँप पोत के कऽ देने हेतै की जे नहि। नहि कोइ बुझतै। गमलकै की? हँ। कहलत हमर बेटीके देह फौका यऽ, उमर नहि यऽ तऽ पेट नमहर यऽ, आ ओकर माय बाप चटपटेमे बियाह कए लेलकै। हँ, तें ने तऽ ककरो जानऽ नहि। बुझलक ओकर माय जे दमादे के नाम लगतै, दोसर केकर नाम आ लगतै? बियाह कए देबै तऽ जमाएके हँ। नाम लागि जेतै। ताहि एते दुआरे दए देलकै, चट दऽ कऽ कए लेलकै अनचोकेमे, लोकके बुझहो ने देलकै। कनि बोल के देखतै आब। हँ, आब मूड़ी उठा कऽ ताकै छै। लोकके पता चलतै जे 2 महीना बियाह भेलै, पेटमे बच्चा छै मंगला कन्या ए घंटी बा, कथी टेंशन में छै आइ काल्हि ये? कहाँ कहाँ कोनो टेंशन नहि। की भेल? कतऽ गेल रहियै, कतऽ जाइ छियै? कतऽ जायब? हँ। आह, कने चललियै ये, जमीन नापी होइ छै ने। हँ, तऽ उएह जकर नापी होइ छै हमरा बगलमे, तऽ कहलकै कि बाबा तोहूँ चलि अबिहऽ। ए, देखलियै कनि केना केना नापतै? हँ हँ, बुझै केना छी। केना नापतै। अच्छा, बुझलियै आ ओही से बात। ओही टेंशनमे छी कि जाइ छी आ तेहन छै हँ जमीन वाला जो हँ, झंझट हँ। करबे टा करतै उएह, आओर नहि कोनो बात। कथीके टेंशन? बेटाके बियाह केलहुँ हँ, बड़ चिकन कनिआँ पुतोहो बड़ चिकन अछि। हँ, लेनदेन सेहो नीक जकाँ केलक हँ। हँ, धूमधामसँ बियाह केलहुँ, से तऽ आयले छली, देखने ही छली। हँ, हँ। टेंशन आब कथीके? बेटाके बियाह भऽ गेल तऽ आब टेंशन कथीके करब? हँ। आँय, कोनो चीजके टेंशन नहि। तोँ कतऽ जाइ छै? हमहूँ कहलियै जाइ छियै एने माथक कनि हँ। काम छलै एकटा। अच्छा की? ठीक छै, हम जाइ छी। एने सुनू ने। आँय? सुनै छी केना ने केना। केना ने केना? हँ। कथीके केना बड़ा ने केना? लोकके दूसै छलियै यहाँ, आ बड़ा जाइ छियै फीता नापै छै जगहमे, लोक बोलबैया ये हमरा सिखबै छै। हम की नहि बुझै छी, अहाँ अहाँ घरके सब बात बुझै। हँ हँ, तो तऽ भगवती छै ने, ऐ एहि गामके भगवती छै तो, तोरा तऽ जते सब भी बात। अहाँ घरमे जे बात सब होइया सब बात हम जानै छियै। अच्छा। अइये। भूत पूजै छी? हँ, भूत ऐ? कहियो ऐ, कथी पिचास जानै कहियो। कथी जानै छी तू? एने सुनू तऽ, बेटाके बियाह केला 2 महीना भेल ने? हँ, 2 महीना भेलै। भेल ने 2 महीना? हँ, आब पुरि जेतै 2 महीना। हँ। हँ। या 2 दिना कमी यऽ, 2 महीना तऽ भइए गेल। हँ। अच्छा, आ पुतोहु के पेट या इएह टा के आब जनमत बच्चा? अरे गैस भरि गेल छै, गैस छै पेट मे। गैस? हँ, गैस भरि गेल सिलेंडर छै। लगा कऽ हँ। गैस निकालि देबै, सटकि जायत। आब से तऽ डॉक्टर से कहलियै, डॉक्टर से देखा देबै तऽ ठीक भऽ ए जेतै। अथी पानि दोदर ने भए गेल यऽ पेटमे, एकटा पानि ऐ, दोदर एना पेट किया फुले बजै छै? जाइ ऐ, एना किया बजै छै तोरे? तड़का पानि दोदर ऐं? छी। पानि दोदर चुप। छै ऐं? पुतोह के तऽ कुमारे के ढीर छी ओतुका। ए जे जे बजै छै से- आइए लिअ, हँ, ये तऽ। नहि नहि, जे बजला से बजला, भौजी कहै छौ तऽ ए माथ पर झाँपि चढ़ै कऽ छै। राखै छै, झाँपि झाँपि कऽ राखै कऽ। पुतोह के यऽ पेटमे बच्चा। बच्चा बे- यऽ। बे- बेटा हाँ के तोही देखे लागे बियाह डॉक्टर केला छी ने भेल तू 2 महीना हैं? आ पुतोह के या 6 भूत, महीना के ठीके या। कहलियौ ने, भूत महिला पूजै छै हमरा आर के बेटा बेटी नहि जनमे बेटा छै नहि बेटी बुझै नहि छै जनमे छै। महिला छै ए, बुझै नहि छै कहि देलियौ हमरा घर के खिधांस नहि कयल कर बड हाँ। खिदास केने रहियै यहाँ आइ देखू अहाँके घर में कोन हालत अछि कोन हालत पूरा गाम गन्हा गेल है जोना गन्हा गेलै तऽ तू नहीं है हमरा एहिठाम नहि बजेबो करऽ तोरा जाब अहाँ ठिनाये? हाँ, छै आओर कथी आओर कोनो बात छै छै हैं? बाज केन गलगर से आब बज गलगर से बजै छै केन ठेसगर से बजै छै तऽ ठेसगर से छियै ठेसगर तऽ ठेसगर नहि बजबै देखियौ की हैं? भेल की भेल बड़ा बजै लोक के बड़ा आ जो ना धमकाबै कतऽ जेबै या तोरा जगह में जो खड़ा अपना भेल छौ। घर में देख ना अब हैं? हम जे- डगर जे पर तोहर- खड़ा नहि छियै नहि रोड तोरा घर में की की होइ छौ से हमरा घर में किया की है की होइ छौ कुमारे में लाद न एलो ओतऽ से कुमारे में लाद नहि एलो सबके पता चलि गेलै एकरे डर छल हमरा एकरे डर छल अब के के पूछत आ ई तेहन छै मौगी जे सौंसे गाममे जे छै ने ढोल हो पीट देतै बाप रे बाप घर के मैटर छै हमरा जे मन होतै से करबै आ से गाँव घर के लोक सब कहै छै कि एना करै छै ओना करै छै जा, जा। की भेलै गाँव घरके लोक की भेलै आँय की भेलै आ ये गाँव घर के लोक सब कहै छै कि फना चिना दिस जायत एक बात बताउ हमरा बियाह के कते दिन भेलै 2 महीना 2 महीना आ बच्चा छै ओकरा पेट में 6 महीना के तऽ 4 महीना पहिले से केना बच्चा भऽ गेलै तऽ वएह तऽ हमहूँ सब कहै छी जे 2 महीना बियाह के भेलै आ कतऽ से ओतेक 6 महीना के बच्चा चलि एलै पेट में आँय आ उहे बुझियौ ओकरा मारलियै पिटलियै तऽ की कहै दोसर छौड़ा से हमरा चक्कर चलै छल आ बतैयौ ई केकर कहाँ जलमल केकर कहाँ ढीर पेट करा के हमरा माथा पर थोपे ला चाहे छै रखे ला चाहे छै जलमायल बेटा बान्हल घर कोई कोई पाबै छै चुप कर चुप कर जलमायल बेटा बान्हल घर कोई कोई पाबै सी नंबर कहाँ दोगली कुटनी वाला काज कर छी हैं अहाँ के बाप बार लोग केकर कहाँ जलमल अनजानुआ अनेरुआ ढनेरुआ के हम ओकर अथी बना लिए बेटा बना लियै खराब भेल बाप बनि गेली अहाँ ला जानू करा देबै घर वाला से बियाह करा देबै बना देबै सब दिन रहतै घर में हम के 100 दिन बना के रखबै ओहने के हम सतखेरी के 100 दिन बना के से बतैयो अपने दिल से पूछो पराये दिल का हाल त तें ने कहलौ अहाँके बाप दूसै छलै दोसरा के तें दुआरे अखन दूसाइ है ना अरे दूसते कथी ओकरा आँखि में रतौनी धेने छलै मतिया बिन धेने छलै खाली माछ भात गेलै खाय ला कुटमैती करे ला लड़की से नीक से देखलकै नहि उहे समय में कुमारे में कहाँ दुन पेट छलै ऊँच कहलकै जे लड़की के पेट किया ऊँच है की कहलकै खेने पीने छै चर्बी मोट छै तें दुआरे पेट अलगल छै झापत के केलकै जे जमे के नाम लागि जेतै हाँ तऽ उ तऽ बात देखार भइए जाइ छै 9 महीना में बच्चा होइ छै कोनो 12 महीना में नहि होइ छै औरत के बच्चा हैं भेलै तऽ आइ अहाँके कते कथी भऽ गेल गाँव घरमे कते घिना छै जे देखी मंगला के 2 महीना बियाह के नहि भेलै आ 6 महीना 4 महीना 5 महीना के बच्चा लऽ के आब अहें सब बतैयौ ओकरा की करी ओकरा रखबै हम से तऽ अहाँ जानबै ओकरा रखबै तऽ दुनियामे सब एनाहिते करे लगतै हम ओकरा नहि रखबै ई जकरा साथे मुँह कला करा के आयल है ने तेकरे से बियाह करा देबै कब जो जकरा साथे जाए तेकरे साथे जो तऽ कहतै की जाओ एगो कनिया एलै ओना को कहतै हमहूँ सब छियै हमरा सबके कोन जरूरी हाँ तऽ कहतै ना देखले देखते सीखले सीखले सीखते सीखते। औरत के ओना मन बढ़ि जेतै केकरो जलमला केकरो माथा पर धोइत केकरो डर भर नहि होतै कहतै ओकरा कहाँ कुछो कोई केलकै तऽ हमरो ने कोई कुछ करतै हाँ से भऽ गेलै तऽ सेहे हम कहि देली हन आ हे ई सब बात केकरो नहि कहबै हम बहुत जल्द जे है ने एकरा हम छोड़ि देबै बौआ, हम भगा नहि ओकरा भाय केकरो बाप के फोन कहलियै। करै छियै हाँ। हम एकरा ढीढ़ी पेटी के हम नहि रखबै केकर कहाँ जलमल के हम ओकरा छोड़ि देबै नहि अहाँ पठा देबै गाँव में पूरा हल्ला भेल छै बाहर निकललियै तऽ हम सुनलियै बुझलियै ताहि दुआरे हम भेट गेलियै हाँ तऽ बने में राखब ई बात सबके की कोई बात नहि हाँ। छै केकरो नहि कहबै जाउ ठीक जाउ ओने नीक से जाब साँप कीड़ा रहत सुनिए कऽ गो बाबू गो बाबू जुलुम होइ छै गो अन्हेर होइ छै कनिया हे छ न घरमे ने आब गोर लगै छनि काकी हम की गोर लगबै छौ तोहर कापै छै जा तोरा सन आदमीके आशीर्वादो देनाइ पापे छै एना किया बोलै छथिन कहलियै कनिया एना एना जे तोरा आरके करै छह बियाहमे एलियै देखलियै बियाहमे तऽ कहलियै मटायल डटायल छै धनिक मनी घरके शौकीन घरके बेटी छै खाना पीना छै ओहिपर शरीर छै तऽ पेट देखलियै धोए तऽ बाप माय बड़ खियेना छै पोसना छै बड़ी बुलन्द छै लड़की हँ आ ई दुइए महीना बियाह केला भेल आ इएह टाके पेटसँ आब लगै छै जे जन्मतै हमहूँ छियै ने महिला हमहूँ धियापुता पैदा केने छियै ने बुझै नहि छै बुझै छियै तऽ जरूरी छलै अङ्गनामे आबि कऽ हमरा कहनाइ आँय एना जब तोरा वएह छल हैं बाप के जरूरी जे छलै। ककरो ठोकि के फुसिया के जे कए आइ देलकै कथी कलम कहलकै हमर बाप कथी कहलकै हमर पूरे बाप गाम आइ के ओकरा बाप के गाना आँखिमे रतौनी गाना धैने रहै आँय कि ओकरा रतौनी धैने रहै से कहू कथी कहलकै सिया वाला पेट छै सिया घरमे छी सएह वाला नहि कहलकै की जा कहलकै जेना ले हमरा के की बुझबे ने कर हाँ, तऽ दुइए महीना मे एतेटा पेट भए हँ तऽ गेल बुझि कऽ की करबै अहाँ से कहू आँय? बुझि कऽ की करबै आ? बुझ- ए, आ, सौंसे घर पर गाम के घर घिनेली आयल घिनौनिया एकदम नेहरा घिने तो तब ससुरा कहि घिनेली देली हन गाँव हमरा समाज उल्टा के। सीधा नहीं कहल करू नहीं तो हमरा से भऽ जाता अखनी फेर झटम भए जेतौ, झटम हाँ, झटम सेहो कहि देलहुँ हन हम। घाटा बगरब तऽ हमरा हमहूँ लथारि कऽ चथारि देबऽ भरि मुँह नचरि लेबऽ अच्छा नहि चिन्ह अहाँ अंगना घुसि कऽ यानी हमरा चपरासल बात कहि देबै अहाँके हम गोर लागब से एहन काम किया आँय? केली बूढ़ पुरान छी तऽ आँय? इज्जत करै छी नहि तऽ तोही दोसर करै तोही तऽ टा जे ने से कऽ बेटी दितियै। छलियै तोही टा लोकके बेटी पुतोहु छल। भेलही तऽ अपना आँय? घर के जाउ ने टेटर ककर लिहार ककर अपना बेटी के सबके अपना जनमल पुतहु के, अपना अखाड़ मे पोती के, आ सब सटि के गेल मंगला के कपार मे अहाँके कपार में नहि गेल कलंकी सटैला? सब नहि तऽ। अहाँके कपार में नहि गेल हम सटेला हमर आँय? गौआ घिने छै ने हमरा आरके बुझल हमरा आरके गौआ के तऽ थोड़ जाउ ने होइ छै डूबि ने कऽ मरि जाम सभे जो ने जकरा चूल मे हानि पानि होइए, लए ले तोहे मरि डूबि जाउ कऽ अहाँ मरि सब जो। हम किया मरब जो ने हम गंगा किया जमुना मे मरब छप दए हम दियै किया मरि जो मरब जिंदगी किया से मरब? मरि अहाँ जो सबके चूल मे बेसी पानि हानि लए होइए तऽ अहाँ सब मरि जाउ जकरा हानि होइ छै से मरै छै जकरा हाँ। हानि नहि छै से किया मरत कहलकै चोरनी के हाल बड़ा हाँ। खराब के गाल बड़ा हँ रहबे करै छै गाल छेबे करै। घघटा। रहतै ने अपना और सिया मोटा। पर छै अपना ससुर पर छै अहाँ पर जाउ अहाँ अहाँ पर अंगना मे जाउ, जाइ छी। अहाँ पर आँय? जाउ। चुपचाप अहाँ चल जाउ पर। हमरा अंगना से से अच्छा, कहि देलहुँ। तोरा- कथी तोरा चुप अंगना चल। कथी चुप आँय? कथी चुप हमरा अंगना में घुस के अहाँ जबरदस्ती बज जबरदस्ती बज औजका आँय? शेर बनै छ शेर छुतहर नहि खा बनै। पड़ सँ अहाँ छुतहर खा पड़ छै, अहाँके पुतहु छुतहर कलंकी खा सब पड़ येल ह तऽ। एहि गाम मे येल घिन बड़का बैल लंकी। घिनौनिया सब हाँ। कोने केना नहिरा मे घिनेले खूब किया के घिनेबै? नहिरा पर जान के लोग किया- सुनतियौ किया ससुरा के घिनेबै? के सुनलको एतऽ घिनेबै एतऽ घिनेबै एतऽ घिनौनिया के कोन हाँ। खानदान के जनमल छली कोन मुइलो मे my बाप के 10 टा गारि कलंकी ए सब गारि देनहार के पकड़ के ओदारि देबै गारि देतै हमरा माय बाप के ओदारिए देबै चपरसल बोलता अंगना घर में घुस सगरो ढोल हो पीट गेलै सब जानि गेलै आँय तेहन हाँ, काका अपने बाप रे केना नहि जानते हैं ई सबके घरे घरे जाने ला जाइ छलखिन घरे घरे मुँह मारे कथी? जाइ छलखिन ऐ, कथी जे जाने ला- केकरा घरमे ऐ। नोन पड़लै केकरा घरमे तेल पड़लै केकरा घरमे बेटी उहर गेलै केकरा घरमे पुतहु उहर गेलै केकरा घरमे है तऽ कोनो बाल गलत बच्चा बात भेलै। रहतै तऽ नहि कहतै हाँ, आँय ठीके आँय छै तऽ आइ हिनका कैला लगै है हिनका कैला लगै है हमरा कथी लए लागल हाँ, से है तऽ कथी कहै भेलै जे हमरा लागल उ नून तेल नहीं लगाथे नून तेल नहीं लगाथे? छै हियां पर है तो कह दोसरा के- है, कह। पंचायती करे ला जाइ छै दंड ला जुर्माना ला अखन दंड जुर्माना तऽ देते ने समाज के है कथी बजै छ तोँ आँय पुतहु कथी लए हम दंड जुर्माना देबै कथी ले जखन पुतहु के जे साइज आनने छथिन तै ले आ तऽ साजि कऽ अनने छियै ने आँय एते एते धूमधामसँ केलियै तऽ ताहि लए करेज फटै तें छै दुआरे नाक कान कटा देने छै तें है के दुआरे की नाक केना कटा कान देने कटा छै। देलकै हाँ। के आँय पुतहु दोसर के है हम पुतहु। हमर पुतोह किया नाक कान कटात किया ने दू आँय महीना के बियाह भेलै हँ 2 महीना बियाह के भेलै आ तकर बाद एकटा बड़का पेट लऽ के आयल छै कहै नहि छै है दोसरा है के है केकरा पेट छै आँखिमे धूल नहि है छै केकरा पेट छै आँखिमे धूल। है तोही देखे लागल हा का है हाँ, खेने किया पीने घर के छै हाँ, हाँ सही मोटायल सोटायल छै तऽ धोधि निकलल छै तऽ लोक कहै छै बच्चे उएह छै धोइत तऽ आँय? सबके देखाबै छै उएह उएह तऽ धोइत दुनियामे सबके सब देखै देखबै छै। खेलै हँ पोता पोती नहि तऽ खेलै। तोरा सबके एतबे काज छै ककरा घर अंगनामे की होइ तोरा छै से कम आँय? गाँव है घिना देलक, तोरे तोरा से सबके कम। नहि तोरे सबके घिनायल गाँव छै जे जाकऽ हम पंचैती करै छी कते के तें ने कहलियै नहियो कुछ होइ छै केकरो घरमे तऽ पंचायती बैठा देबै पंचायती दंड लेबै बैठा जुर्माना लेबै लाख लिख करबै अखन तऽ अपना घरमे टेटर खुद आबि गेल तऽ अखन जुर्माना नहि ए हेतै जे से नहि बाजब अखन नहि बुझला ना जुर्माना हेतै। तोही देखला तोही देखला हाँ, हम देखलियै। तोही देखला हम हैं? देखलियै। जे मन में होइया सब बजले जाइ छी पूरा गाँव जे के लोक मन में के होइया से पूरा गाँव के लोक हैं? कहा ने जे जे मन में होइया से करे पूरा गाँव के लोक जहन भगवान हेतै टा बनेने छ हाँ। हैं? आओर कनि नमहर रहितै तऽ की ने इज्जत कहै से छी, हैं? इज्जत से पूरा पाँच गाम के एके हाथ से पूरा लपेट नेने रहितै हाँ, आ इज्जत तऽ है ने 5 हाथ के छै लेकिन हाँ, इज्जत तऽ तोरा है ने। इज्जत छ तोरा बड़ इज्जत इज्जत छ तऽ है। इज्जत वाली छ गए इज्जत। हैं ए ओकर की पगड़ी की की भेल खसा छौ देलक। तोरा घर में से हम नहि पगड़ी बुझै खसा देलक नहि इज्जत देखै छै वाली। हमरा देखलकै ने कतौ ओ अनर कतौ दोसरे करै छै देखलकै भने। ये। अपना के भागला बेटा कि नहि कोइ भागला निहार छै। आइ के बाद जे हमरा टोकला तब सौंसे लाठी मुँह में के हुरै छै आइ के बाद जे हमरा हाँ। सबके टोला पर जे जेथिन केकरो हंसै दुसै ला तखन हंसै फाट के दुसै जे ला। ससुरी छै हाँ। से दबा के मारे तन ओम्हरे घर पर था था न ऐ, लगा देतन डोला था न लगा देतन दुर्भाग्य पुतोहु छै गाम के तऽ पुतोहु जकाँ रह बेटी बना के ससुर छै कोशिश तऽ नहि कर ससुर जकाँ रह, बाप हाँ तऽ बने हम के ससुर कोशिश जकाँ मत छेबे कर। करे मोछ टेढ़ बाप कऽ के ससुर ससुर हैं? जकाँ रह आ मोछ के ई पकड़े देख छै लेलखिन चल। पेट में बच्चा हाँ, डॉक्टर छथिन 6 महीना के जमा के डॉक्टर एल हँ हाँ, बेटा खुद डॉक्टर थूक दे नहीं। बेटा खुद थूक दे है दुर्भाग्य बेटा थूक दे बजर खसुआ टटीवा कहीं के दोसरा घर के केते निहारे ला जाइ छलो अपना घर में भेला तऽ देखा ने कनी बाप रे बा जेनी जाइ छी तेनी लोक हमरा थू थू कहैया देखे कर कहाँ बच्चा लऽ कऽ चलि गेलै अरे कहाँ गेला गई कहाँ गेला की भेलै अखन तऽ घरमे छेबै छी नहि गेलही तू कतऽ जेबै हम ये अरे जकर वाला ढीर पेट करा के छै तत्ता जेबही और कतऽ जेबही तू हैं किया एना बोलै छै अहाँके घर वाली छै ना की घर घर वाले रे दोसर के बच्चा दोसर के बच्चा तू लके दी घर वाली छी घर वाली घर वाली कलंक छ कलंक तू घर वाली छी हैं गे छुथार नी कहीं के कुलक्षणी कहीं के गए तू घर वाली छी घर वाली रहती तो इज्जत बचा के रखती की ये ना ने दोसर वाला बच्चा लके तू हमरा कपार पर दीती आ एहन ओहन बातो छलै तकरा नुकसान करा लेती लेकिन की सोच के तू हमरा से बियाह केलही हैं? हम थोड़ी कहलो हमर माय बाप ने करा देलक हाँ तू नहीं केलही माय बाप का तू समझदार छली तऽ तू तू हमरा कहती ना ओ माय बाप के खोल के तू हमरा कहता नहीं नहीं बियाह कऽ गेलै तहिया कहती कि जेहन दिन है रहते हम तोरा नहीं रखती क्यों ओ तऽ ओनिये सोनी हम तोरा विदा कऽ दितियो छोरा साथे हैं आ दोसर के कलंक के मोटरी तू हमरा माथा पर सौंपेला चाहै छी हैं तऽ अहाँके तऽ कहलो हटा दियौ आ हमरा नहीं हटबे के तू हमरा हटि जो जिंदगी से हम नहि हम हटा देबै तऽ कथी लोक सब तऽ पूरा गाँव में जाय नहि गेलै ढिढोरा पिटाइए गेलै कहबे करे जे नहीं जाइ छी तेनी कि मंगला तोरा बहू के बियाह के भेलै 2 महीना 6 महीना के बच्चा कतऽ से चलि एलो सब दूसै छै तऽ कोई आयल रहे अंगना में देखे ला क्या यार ने बोलल हबे तू ही कैल होबी कहला दोसर के जेतै हम कहला किया कहला जे हम हैं? जाइ छी कतौ से जब केकरो घर में कोनो बात होते तऽ छुपल नहीं रहै छै जोर से देबै छै हल्ला करै छै तऽ नहि सुनैत होतै लोक सब अगल बगल के सुनै। कंसो लैत रहै हल्ला दिवालो के दुनू कारण बाप बेटा नहि करै छियै हाँ जा हम दुनू ना। बेटा हल्ला करै छी तू निकल हमरा घर से हम तोरा नहीं देखे ला चाहै छियौ बस हम एतने जानै छी जो तऽ निकल जकर बच्चा छै तकरा घर पर तू जो जे छोरा से तू प्यार कर छली फसल छली ओकरे हम छोरा गोर से लागै साथी छी अहाँके हम कतऽ जायब? हमरा गोर नहीं लागे हमरा हाथ नहीं लागे हमरा कुछो नहीं लागे हमरा नहीं चाही बस जिंदगी में जे होय के छले से भेल आब हमरा नहीं कुछ चाही हमरा टेंशन बाप ज्यादा रे देबही बाप। तऽ हम ही मरि जाउ सौंसे फांसी गाम लगा के। घिना के राखि देलक रे अखन तक रखने छी हैं की करे एकरा भगेबे करै छै तू तऽ खाली देखा ने आरती उतारा ने एकरा आरती रे उतारा तू। जे गलती हेबाक छलै से तऽ भऽ गेलै आब ओकर निदान केना हेतै से निदान कुछो नहीं तकरा निकाला यहाँ से भगावा बस भऽ सुन गेल हमरो सएह विचार छौ अखन अबै छलहुँ हँ चुनमुनिया नहि छौ 1 लाख बेज्जत केलक हँ। गाममे पंचैती करै छलक फलाँ करै छलक दोसरके दूसै छलक एना जे जे पगड़ी गिर गेलह फलाँ भेलह आँय, पेटमे बच्चा लऽ कऽ एलह कतबो कहलियै गैस छै फलाँ छै चिल्लाँ छै किया बात बुझतै आँय आ ओ तऽ सौंसे गाममे ढोलहो पिटबे करतै तोरो जरूर कोइ कहने हेतौ हमरा उहे कहलकै उहे भुटिया हमरो कहलकै देखी ओ उहे हमरा ओ रास्तामे घेर के सौंसे कहलकै। गाममे जे छै आ उ छै फूटल ढोल ऊपर तऽ ढनकी छै ओकरा पेटमे बात नहि पचै छै कोनो बात सुनै छै तऽ भरि गाँवमे आगि लेसने घुरै छै सुन एकरा एहिठामसँ हँ नैहर पठा हँ पुछतौ ने हँ तऽ कहियही कि नैहर गेलैए हँ मायके मोन खराब छलैए तऽ उहे ने हम कहै छै जाय लए तऽ हमरा से नहि बात माने तू ही एकरा कर कनिया देखक माहौल अखन ठीक नहि छै बुझलहक सौंसे गाममे किरकिर किरकिर भर सबके इज्जत प्रतिष्ठा एकटा पहिनेसँ जे कुकर्म कऽ के एलऽ जा किछु दिन ओहिठाम रहिअ बुझलह आ धिया पुता होते तऽ छोड़ा के घर पर चलि जाए जो बस। अच्छा छोड़ा के घरे पर जाके बैठ जेतै ओ- जेकर ओ- बच्चा छै हाँ। डीएनए टेस्ट होते तऽ पता चलिए जेतै ना पता चलिए गाँवो समाज के लोग तोरा एकरे हक सपोर्ट बनतौ। करतै हाँ कहबह तऽ हमहूँ सब किछु मदद कऽ देब कऽ देबै बस भऽ गेल नहि तऽ बियाह शादी में कन्यादान कऽ देबै आ अखन तऽ दोसर बियाह हमर कऽ लेबै। बेटा तोरा छुबो नहि केलक आँय अखन तू एकदमसँ ठीके ठाक छ जा आ ई बात जे अभी सोचै छै हर लड़की जे कुमार में एहन बात सोचैत हेतै हंगामा होतै ओही ठाम आँय? रहि जैतऽ मायसँ हर लड़की के सोचे के चाही कि जेकरा साथे हमर शादी हो तेकरे साथ हम कोनो संबंध देखऽ बनाबी कनिया। आ कुमार में गलती हाँ। कऽ लै छै तेकर परिणाम बियाह के बाद भोगते पड़ै छै प्रेम करनाइ हम नहि ओकरा गलत मान ठीक छै केलक कोनो बात नहि लेकिन जे तोहर इज्जत लेलकऽ सब कुछ बर्बाद हाँ। केलकऽ आँय? तेकरा साथ ओकरा लड़ि के ओकरा चलि के दरवाजा पर जाकऽ बैस जैतऽ हाँ घर में जाके बैठ जेतै चाहे कोनो जाइ छै प्रेम करै कालमे लोक थोड़े देखै छै कोन जाइ छै कोन अथी छै प्रेम एहन चीज होइ छै जे कहै छै ने कि परी क्या चीज है की कहै छै बौआ रे हाँ दिल लगी दीवार से तो परी हाँ क्या परी चीज। क्या चीज है ठीक है जाओ जाओ जा बाबू दिमाग से आब हमर माथा जेना बुझा कि कनि हल्का भेला बड़ा टेंशन होइ छला आब कि गेल। केकर कहाँ जलमा अनेरुआ ढनेरुआ हमरा पापा पापा कहत जे नी से अइती ते नी से दे- टेंशन माथा पर से हटल हमरा अरे मेन रोड से नहि जाइ छलहुँ हँ आ काते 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 बाधे बाधे निकलि जाइ छलहुँ चौक पर लेकिन आब तऽ पता चलि गेल ना कि कोनो लड़की देखे जे ओकर पेट पहिले देख लिहा हैं चर्बी देख के कहि देलका जे बेटी मोटायल सोटायल है खेने पीने है आ देखा के कर कहाँ पेट ढील कऽ के आयल रहे कहलियै हमरो बेटा मोट सोट है हाँ, तऽ जोड़ी नीक रहतै। नीक रहतै से देखलह? सोचि कऽ कऽ लेलियै दुइये महीना में पता चलि गेल पिंड छुटि गेलौ ठीक है चल जो टेंशन पिंड खतम। छुटि गेलौ